हाँ। खटिया पर सूत के बैठ कर झाड़ा फेंक कर खाइत काल भगवान के नाम लेते रही मालिक। ओहो शाबाश। शाबाश। ऐसे बोलना चाहिए हरामजादा की महाराज मैं तो भगवान की नाम ले रहा था। अरे तो भगवान ने तू दिमाग लगलो ना, दिमाग का छोड़ो, ब्रेन का पकड़ो। क्या चीज? दिमाग का छोड़ो। हाँ। ब्रेन का पकड़ो। यानी मैंने अपने दिमाग की छोड़ दूं। हाँ, ब्रेन का पकड़। और तेरा ब्रेंड को पकड़ लो। तेरा ब्रेंड को। ये बैगन नहीं है, ये मूली नहीं है, ये गाजर नहीं है, बैगन का बैगन है, मूली का मूली। चाय बता सुगर के बच्चा। अरे बा, कर देबो। ये दरबार है या क्या है? ई दरबार छियै, घर घर। ये बता कि 8 रोज से कहाँ फिरार था तुमने? हम मैंने स्वयं चल के लिए अपना ड्यूटी पर, राउंदगार के पान दुकान पर नौकरी लेके लिए। क्या चीज? राउंदगार सनी नहीं छा? हाँ। उनका दुकान पर नौकरी लग गेली हम। नौकरी लग गया? क्या चीज का नौकरी मिला रे? भर दिन में पान फ्री बांटे के। तुम? हाँ, चाय का पैसा पान ऑफर में। ये बताओ हरामजादा, सारा दिन तुमने पान को फ्री बांटता है राम उद्गार सनी को? हाँ। राम उद्गार सनी के मठ हो तुर गया, फिर भी उड़ा दोगे तुम? नया कल के हमको बहुत पैसा हो गया है। अच्छा। लुटा दो बाप का संपत्ति, फुटानी उसी को कहते हैं, और लगा दो पानी में आग, जवानी उसी को कहते हैं। अच्छा मंत्री नकुबारा। मालिक रे, नहीं, गलती गलती मैं गलती में आ गई, नहीं नहीं गलती मैं आ गई, गलती में आ गई। क्या बोला? यो यो। ऐसे बोलो। यो बउआ यो, नहीं गलती। हरामजादा मंत्री नकुबारा। मालिक। एक बात कहूं? सबटा खीर पूरी तू निकाल दे जाए। निकल जाएगा आज। तू कहलो खीर पूरी। अरे। सरवैन बना के देने ना, सरवैन। अरे माधर चो तोहर हम साढ़ू। मंत्री नकुबारा। मालिक। सारा संसार सभी को लिए आहा। खुशहाली ही खुशहाली दिखाई देता है तो, लेकिन मेरा ही लिए खुशहाली हो गया। नहीं कानो। अरे मैं कानता हूँ। खुशहाली खुशहाली खुशहाली। मेरे लिए भी खुशी होता है, इसलिए कि राज बाबा के अंदर में 2 पुत्र हुआ है। पहले तो इंदल कुमार कि जब मैंने सुना कि इंदल जन्म लिया है तो जाके सारी की कंसर खींच को अपने गोद लिया। क्या समझा? हाँ। और वीर लाखन ने कनबज किला राज में जय लाखन का ताना मारा तो भागली नारी फूला, उससे मैंने बालक लिया 9 महीने की बाद। अच्छा। लेकिन मंत्री नकुबारा। मालिक। एक बात कहो। दूगो बात कहो ना। नहीं, छोड़ो उस बातों को। नहीं है कहो, छोड़िए तो सही है, नहीं कहो काय अपना दुनू बाबू बतिया लेबे, काली बात दुनू बाबू ते बतिया लेबे। ठीक है। कतो? कहाँ? अरई टोल के बाद में। मंत्री नकुबारा। मालिक यो। दरबार में जाकर सिंहासन लगाओ और मधु और उसे सहेली की जल्दबाजी जय रुद्र दरबार में बुलाया जाए। मार मालिक बात कर, बात कर। जे बनिया अपना अपना नानी पर पगले आ गेले, बुड़बक चमार सब खतबारा चमार सुधरि गेले। ई चमार सब ई चमार कहै छै तोरा गाँव के? अरे मेरे गांव में अब चमार नहीं है, राम है। ऊ सब सुधरि गेले। क्यों नहीं सुधरेगा रे? सबटा वैष्णवा सब मुर्गी फार्म खोलि देलकै। क्या हुआ? तोरा गाँव के चमार सब। मंत्री नकुबारा। मालिक। एक कोरा तुम्हें कैसे लगा? ई मीठ कर ले गेले। मीठा लगा ना? हाँ। जाओ, मधु को दरबार में जल्दबाजी बुलाया जाए। फोन क्या दै छै मालिक? 99 900 नैहर, 97 700 ससुरार, आ 98 800 उठा के आ 97 700 सुता के। सुगर की बच्चा। की बोला? कैसा नंबर तेरा है? ए हमरा कस्टमर द्वारा कंपनी के नंबर छै, हमरा नहीं, प्राइवेट नंबर। अच्छा, प्राइवेट भी मिला है? तो सब बस। मैं भी डाउन हूँ। आज तक मार खाए वाला हमरा छिछे नहीं छै मास्टर साहब, कहियो मारे नहीं खाइ छी। वएह महीना में बुझू ने लमसम 30 दिन मारि खाइ छी, कहियो खाइ नहीं छी। महीना में हम मारि 30 दिन खाइ छी, वएह टोहि के 30 दिन लगले नंबर यो। तर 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 तर। हेलो हेलो, हाय तोरी बनी, ककरा में चलि गेलै रो बन? आ रोल नंबर नहि लागि गेलै यौ मुर्गर साहब, ई नंबर गलत छै ने, मुड़िया उठा लेलकै मालिक। कौन कौन आएगा मालूम है ना? हाँ। कौन कौन? मधु। और? मौना। हाँ, सब। हरामजादा! घिना देलो। ये क्या हुआ रे? गैस छूट गेलै। नीचे से रे? ओ। ओहो, क्यों, यहाँ बच गया था? ओ तेल पक पूरी खेले गैस निकले छै, बड्ड बड्ड छोड़बा गैस। तुम्हें लिए बनाए थे। आइ हमरे गैस पर पूरा खतबारा में खाना बनतो। तुम्हारा नीचे की गैस से रे? ओ। मरोगे। आबि गेलै। मिस कॉल मारे छी तू किस देबी की गे? मिस कॉल मारे छी ओ किस देबी की गे? ए अपना सिलोठिया में पी देबी की गे? ओ अपना सिलोठिया में पी देबी गे? मिस मारे छी ओ किस देबी की गे? आबि गेलै। लेकिन हमरा मारि पर रुपैआ बरसै छै बुड़बक सौतीन। छोटे ड्राइवर मारि खाय पर खुशी भए के, वाह, एहिसँ बढ़िआँ हम रोज मारिए खायब से बढ़िआँ ने, जल्दी मातबर भए जेबै। मारि खाय पर खुशी भए के छोटे ड्राइवर एक शिखर कैंसर बीमारी धरबै लए देलकै हन। एगो तिल माछ सलाइ, एगो सुकरेट, एक खिल्ली पान। पैसा आर नहीं देलकै हो बाप। बहुत बहुत धन्यवाद। गए। बाप रे, अरे बाप रे, ई तऽ हमर सैर छियै। आउ आउ रूबू, सबटा चारि चारि गो मारल जेबै हम। सुनती हो? इसमें बोलो ना। क्या? लहंगा छोड़ो ना, लहंगा भाग रही है क्या? नहीं। डोरा डोर दुअर भी दै छिकै? हाँ। अरे तोरी बे, मौगी छिक मर्दानमा तोरी बहनी रू बहन चो के छिलो लगे छै चुड़ैल के तरह। कहलहुँ की आज मेरा मालिक के जुलूम हो गया है। क्या जुल्म हो गया है? कपड़ा में पैखाना हो गया है। क्यों? मुंह में पपिया हो गया है। सब ठीक कर दूंगी अभी। टांग में पोलिया मार दिया है। अरे सब ठीक हो जाएगा बाबा। ओ बोला, मंत्री मैं नहीं टारूंगा, मुझे कोनो पैखाना वाली से पैखाना करवा दो। तुम लोग पैखाना करती हो, अति गाना गाती हो गाना। चलिए स्टार्ट कीजिए। हजार सुनहरे गाने और कुछ नाम का अकल का। हो रूपा भीतर कहरी हो गेला। मक्के के रोटी गहूम के सुहारी, मक्के के रोटी गहूम के सुहारी, बरू बाजी तरकारी। मकई के रोटी गहूम के सोहारी, आई बर्बादी तरकारी हो गेला। आयो आलू के सब्जी हमरा नीको ने लागे, आलू के सब्जी हमरा नीको ने लागे, बर्बादी कदीमा हो गेला, बर्बादी कदीमा हो गेला। आयो पहिल पहिल ससुराल जब गेलिए, हम सास ससुर से झगड़ा कर लेलिए। पहिल पहिल ससुराल जब गेलिए, सास ससुर से झगड़ा कर लेलिए। आयो सरहज के बोली हमरा नीको ने लागे, सरहज के बोली हमरा नीको ने लगे, बर्बादी ये साली हो गेला, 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 बर्बादी ये साली हो गेला। अरे बंद कर, अरे बंद कर, नहीं बंद करते हो बाबू, नहीं बंद करते। ने आई दूरा पर के बात वही दूरा पर सुना दैया, ने वही दूरा पर के बात आई दूरा पर आब दैया। जे हो 5 गो सर कुटुम्ब पहुँचलिए, कहै छै तोरा गांव में खाली खाए खिक पिट, खाए खिक पिट, खाए खिक पिट कर। रुदला भगलुआ वीर बिरजा सर सिंह के बेटा रे जाहि दिन जन्म लेलक राज सोहरीगढ़ में, बास तो भेलै नहीं भारूबा के राज सोहरीगढ़ में, जे करिया जंभा ओकरा बाप के सर छोपि लेलकै और सर छोपि के सिंह दरवाजा पर टांग देलकै। रानी देवला के देश निकाल कऽ देलकै।